हम आचार्य रामानंद मंडल सीतामढ़ी से। नमस्कार। आइ हम लालदास कृत रमेश्वर चरित मिथिला रामायण के बालकांड से पाठ कर रहल छी। चौपाई। लक्ष्मण कहलई हँ की चित्र, जग जानती अछि कर्म पवित्र। कटितहि मात बयस बीति गेल, विप्र कर्म सब रहिए गेल। मायक मात छूटल नहि जखन, आन कोसी रखी बूझब तखन। परशुराम क्रोध बजला है, एक नहि हिनक करब हमरा है। सब जन कायक नहीं हम मारी, भूमि की भार देव सबटा ई बालक छति बड़ पकठो, लगले हीन कमेटायब रो। ई कहीं मुनि क्रोध रंगला, तखन राम आगू अयला। कहलनि वृथा कयल मुनि क्रोध, लक्ष्मण बालक बहुत अबो। हम अपराधी जे किछु नीति जानी से सब हम सही। छल पिनाक धनु परल अल ना, हमरही छुबी तही भय गेल भना। क्षमा करब पुने तप सुनी मुनि पुनि बजला ऋषि बयन, हमर गुरुक धनु काके बंगा। बाडल मन अभिमान तरंग, आई तकर फल देव देखा या। भोग भोगयमा लय जा कयल निछात्री एक बे से हमरही लग बजैछ फे। कहली लखन सुनिए भृगुराम, तखन छला नहि रघुपति राम। कुनि भृगुपति बेला बड़ क्रूर, राम कयल विनती अभिरूता। द्वा यही विधि हंसी हंसी लखन ता, मुनिका क्रोध बढ़ा। रघुपति उठी उठी शांत मन, करति विनय प्रस्ताव। सियावर राम चंद्र जी की जय। आइए, नमस्कार।